बौआ एला खुश रह बौआ रे या। हाँ माय हाँ धा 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 बैठ ना दीदी बैठ ना बैठू बैठ बैठ बौआ बढ़िया से तो अयला है ना दू कथी बढ़िया से अबे तऽ छलियै तऽ रोड पर दूगो मर्दाबा बेगे पर नजर धैने छलैया बाप रे बाप हम की कहियो गे मतारी ओहि बेग के सीधे बजियली आ झटकारते अयली बाप रे बाप भन्ने नीमन से चलि अयला है गे मर्दाबा सुन तकैत रहै छै से केकरा बेग में कथी है बुझली कोन गाछी में छले सार के अभी हम जाके रे भाई छोड़ ना ला बेटी ला धया तू भाई ले बौआ ले बैंक में धया तोरा एक नंबर खेत खोज देबो हाँ एते मोट मोट धान के जुराठ उपजतो हाँ हाँ रे भाई हे जाके कीन दे एगो जमीन जाइ छुले आहे ओनी से मांस ले ले आई खसी के हाँ हाँ सब ले ले अब हम रे एनी ओरिया ने रहै छी सब जे माय जेना बुझाइ मेहमान चलि रहलौ हाँ तऽ ई खयबे ने तब ने मोटेबे ने चिल्लाइत गेल छै मुँह कान सब सुखि गेल चल चल खाली हजारिये के सुगंध अबे आब हम राजा भ गेलिए हमरा के आब रोक सकते खाए से आ पिए से आ मौज करे से भगवान देवे वाला होय है तो सोझे छप्पर फाड़ के दे है। भौजी कहाँ छियै भौजी? हाँ कथी कहै छी बौआ? कतऽ छलियै? किचन में रहली खाना पकबैत। ए कथी भेलक ह? नहि ओनाहिते बोलैली। कतऽ गेल छली बौआ? कहिया से पढ़ाई है ना से गेल छली साथी से बुझऽ लागी। आब छोड़ू पढ़ाई लिखाई के बात बौआ, आब अहाँके बियाह होइत। बाबू अहाँ लागी लड़का खोज देलक ह, आब अहाँके बियाह कऽ के जाय पड़त। गे दैया लड़का खोज देलकै बाबू? अभी हमर साथी सुन के बियाहो नहीं भेल है, पढ़ते है आ हमर लड़का खोज देलकै, अभी हम पढ़बै। ये भौजी कहू ना बाबू के बियाह नहीं कर हमर, अभी हम पढ़बै। ए बौआ हम कथी कहू, हमर बात बुझती कोनो? बड़की भाभी के कहू गन अहाँ अपना, ओकर बात सब गोरा बुझतै। यऽ हमर घरवला कम कमाइ छै तऽ हमर वैल्यू रहतै कोनो? अहाँ जानबे करै छी बौआ, अहाँ अपना जेठकी भाभी के कहू सब बात, हमरा न कहू ओ बात सब। रुकू भौजी के कहै छी। भौजी ये दीदी तऽ गेलक हँ ओनी कारी बैग लेके। कखुनता गेलियै? हाँ तनके देर पहले देखली जाइत हम ओकरा। बाप केकरा कहियै हम? केना की होतै, दिन तऽ ठेका गेलै अखाड़े के। अच्छा एकरा सबके कहै छियै, डमडरा रे डमडरा, छोटकी कनिया कनि एनी आब, दूगो बात बतियाइके हब। कथी बुढ़बा कथी कहै छै, सबके केला बजबै छी मचन्ना पर बैठ कऽ। बोलबै छै कथी कहै छै? बैठ होइए। कहलियै वह हाँ लड़का वाला सब नहीं मानै हौ, कहियो अखाड़े में बियाह करब तऽ पाइ सब निकालि गेला, पाइ नहि निकालबिही तऽ केना होतौ? आ पाइ जे है से हमरा लग कहाँ होतै पाइ? आ कहो ने छोटका के पठौतै, विदेशमे मारे कमाइ है तऽ पठेतै, बहिनके बियाह करतै। हैं कहिए जे कमाइ छी से खर्चा भऽ जाइ छै। कहो छोटकी के धने होतै कौशल्या। हमरा लग कतऽ से अली पाइ? हमरा कोनो पाइ उइ पेठबै छी से हमरा लग पाइ रहतै? ओनी विदेश गेलै तऽ कथी करै छै बा कथी न, हमरा कुछो पता नहीं। आ हमरा लग पाइ अबै छै? हमरा लग नहीं एकोटा पाइ उइ, हम कतऽ से दियै? देखै छौ केना देह छिपै छै, एना होतै? हैं रे माने हम कतौसँ कर्जा बर्जा आनिके जे है से देबै तऽ सब तऽ हमही तऽ नहि दऽ देबै, आधा तऽ ओकरो देबऽ पड़तै। पाइ कहाँ न है, हमसब कोनो नहि जनै छियै। कौशल्या जे करै छै अन्हेरामे पठबै छै। ए सुनलियै जे खेत किनने है? आ आइए सब दिन कनिते रहै छै, बुझै छौ ने? भाईजी जे से न बजत, इनका सबके नाम पर पैसा आबै छै कि हमरा नाम पर पैसा आबै छै? एकटा रुपया हमरा संग में रहबे न करिया, कुशलिए करै छै कि दोनी। रे कहिया हम जनेली 5 गो रुपैआ? हो तोही कहता कहिया हमरा नाम से पाइ पठेलके? देख लो, देख लो, गलत बात कर समझा दो, ठीक नहीं होता है। हमरा नाम पर कखन पाइ अबै छै? हम जानै नहि छियै जे घरमे की की भऽ रहल है। शुरू बेर में पेठेलक तऽ अहीं सबके नाम पर पेठेलक न, हमरा नाम से पेठल के कहिया से हम जानबे कुछो? हमरा कहै छै। हाँ, शुरूमे तऽ हमरे लग पठेलक एक दू बेर, आ तकर बाद की जाने गेली की भेलै आ नहि भेलै। कहै कमाइए नहि होइए, आब हम कथी करियै? तू हमरा खेला नहि ने देखाबा, हम जानै छियौ ने तोरो मिली भगत हो। 2 बेर पठत या तेसर बेरमे की भऽ जेतै हो? की भऽ जेतै? सब पाइ जैसे लऽ कऽ आ पठबै छै नहिरा। ओ बात हमर बुझ, सबके आँखिमे छाउर धऽ रहल हो। गे दैया, गे दैया, भैंसुर होके हमर आग उठाबै छै। गे दीदी, उ कोढ़ियाबा कथी करै छै मलेशियामे जाके कथी न? केकरो केकरो मुँह से तऽ सुनै छी छौड़ी मौगी जोरे फंसल है, ओते छौड़ी मौगी जोरे फंस गेलै। यहाँ सब हमरा पेड़ के रखले हबा, केहन केहन आग उठैले बा हमरा देख देख के सब। माय रे जानी साँचो नहि पटबै है, की भऽ गेलै नहि भऽ गेलै सालाके? नहि कमाइ होइ तऽ चलि अयतै, ये रोज है काम सब करितै। लेबर जान है भेटै नहि है, आब ओहिए बैठल है। हाँ हो, हम तऽ जानबे करै छियै हो, तोहर पेट आ ओकर पेट मिलल हो। ओ कान के पति अबैया तो पाइप के पति अबै छा। हम कहा दन पाइ देब, हमरा नहीं है पाइ ताइ, जेना बियाह करके से करा, नहीं करके तो नहीं करा। कहन पाइ दै छी कहन। हाँ अब कहै छी तऽ कही हमरे पेट मिलल है, तू कैला कनै छा? तो जा घरमे। की जाने गेली छौड़ा सब कथी करै है। ओकरा कहै छी तऽ उ कही ओकरा ससुरारिमे दै हो, ओकरा कहली तऽ उ कहलक उ अपना ससुरारि पठबै हो। आब केकर केकर बात हम सुनू? आब ठीक कही कि गलत कही है, आब बुझबै हम तब ने। कोथी भेल? मुँह केला लटका लेली? चले रे। हाँ। अरे मुंह कैला लटकाओ, दिमाग खराब करके धऽ देने है। बूढ़बा हमरा बजा के अखन तक कहै छी रे बहिन के बियाह हौ, पाइ दही ने पाइ। हम ही पाइ दै छी सबके, हम ही दाने छियै। हम कहलियै मंगहो ऐसे, ओ कनिया हम कहै छै हे हमरा नहि नहि पठबै, हिनके सबके नाम से पीत लहरि गेला हमरा। देखलियै आ घर जोड़े के जे दै छी पाइ उहो भारिये पड़ि गेल। कहियो नून नहि रही, कहियो तेल नहि रही है, आ अब बेटी के बियाह करे के दियो 20 लाख रुपया। देबै ने, लेते लेते ने, फाँटा में दू दू गो फाटतै आ लेबम देबम कहना हम अकेले दै छियै। फाटू में एके जना के रहते तब ना। अहाँ ठीक कहैत रहै छी, अहाँ ठीक कहैत रहै छी। अहाँ नहि रहिती ने हमरा तऽ ई सब ठेक फुसला के की कऽ दीती की नहि। उ मौगी सीधा कह देल कि पाइ न है। हाँ हाँ, सोचे कहै छियै एकोटा पाइ नहि। हमहूँ आइ छोड़लियै नहि, कहि देलियै कि नैहरामे पठबै छै खेत किन्ने होतै कि नहीं होता। एकर घर वाला 8 साल से विदेशे है, कथी करत होते ओते पाइ के? देखी ने 8-8 साल से विदेश में रहै छै। किन्ने होते खेत? अहाँ खाली देने जाओ, दानी बनल रहू। तऽ बात कहे तरी छी तऽ मत्ती में नहीं घुसे तो अहाँ के। तऽ अहूँ कहाँ हमरा एते दिन सिखबै छलियै? ए तऽ अपन दिमाग कतऽ हबा? अते घाम पसीना चुआ के ये कमाई छी। जेहो कनिका पैसा अभी सेहो अहाँ घर खर्च में उड़ा दै छी। भेलै खेत देखलियै, छोड़ू बात के, खेत देखलियै? देखलियै यऽ। केहन है? ठीके है। हाँ। हाँ। अरे बाप रे बाप, हे अपन बौआ सबके कोनो दिक्कत नहि होतै। हाँ हे, हमहूँ इहे सोचै छी, अपना सबके जे भेलै से भेलै। भेलै, हाँ। अपना बौआ सबके नहि कोनो दुख होय, कोनो दुख नहि होतै, नहिए होतै की। आब पाइ सबके एहने करब, खेत उत कीन लेब कतौ कतौ। हाँ, भने अहाँ अपना माई के भाई के दऽ देलियै। हाँ। तराक से जैसे कीन लेते, कहलियै ने ओकरे नाम पर कर लेते। अभी जे हमरा नाम पर होते चाहे अहाँके नाम पर, वो अदालत से लऽ लेते ई सब। कहलियै या हाँ। माई के कहलियै या जे खेत कीन कऽ हाँ। तू अपने नाम पर कऽ ली। बस भऽ गेल बात। हाँ। खत्म, लैत रहते। बड़ चलाकी देखबै है जे पाइए नहीं है। बैठो। आब देखै छी छोरी के बियाह केना करब। जेना करते तेना करते रे, खेते बेचते ना तऽ ओकरो भी कहते ना, हमरो भी कहते हैं, ओकरो भी कहते। हाँ, एके जना उठेने छियै, उठौते तऽ दुनू उठौते ना।